परसू हमर पूर्व प्रेमिकाके एक्स गर्लफ्रेंडके फोन आयल रहए आओर कहलथि जे हमर बियाह ठीक भऽ गेल। हमरा ई बात सुनिकऽ मोन एकदम भारी भऽ गेल, आँखि भरि गेल। तैयो हम दिलपर पत्थर राखिकऽ हुनका कहलियनि जे बहुत बहुत बधाइ, जिन्दगीमे खूब आगू बढ़ू, खुश रहू। तऽ हमरा कहै छथि जे हम अहाँके फोन केलहुँ हेँ अहाँके इन्वाइट करै लए, हम अहाँके अपन बियाहके नोत दऽ रहल छी। तऽ हम कहलियनि जे हम नहि आबि सकब, हमरा ईसभ ठीक नहि बुझा रहल अइ। तऽ ओ कहलथि जे बियाहमे खानामे अहाँके फेवरेट मासु भात बनल अइ, मटन चावल। हम कहलियै जे तहन तऽ हम जरूर आयब, नहि किया जायब। हम कहलियै देखियौ अहाँसँ जे हमरा प्रेम अइ से आब खतम भऽ चुकल अइ, लेकिन मासु भात जे छै ओहिसँ हमरा प्रेम कहियो नहि खतम हैत। बाप रे बाप, ओ तऽ स्वर्गोमे नहि भेटै छै, हम जरूर खाय लए आयब। पता नहि तमसा कऽ फोन काटि देलथि ओ। लेकिन एकटा बात अहीं सब बताउ जे मासु भात जे छै से सहीमे मोहब्बत छै कि नहि छै? ओकरा पीछामे दुनिया भरिके हम पाइ खर्चा केने छी। अखन हमरा मौका भेटल है जे 1000-1500 के जे मासु खींच दिए ओहिठाम 1.5-2 किलो से खींच दिए, जएह सएह ई तऽ अन्तिमे बेर पाइ ऊपर करैके मौका अइ, जएह सएह ऊपर कऽ ली। तऽ हम तऽ कहलियै हम जेबै, आ हम जेबे टा करबै। कपड़ो आयरन करै लए दऽ देलियै यऽ। आ अहूँ सबके जो एहन नोत आबए प्रेमिका सबके, एक्स गर्लफ्रेंड सबके, तऽ जरूर जायब। असली मौका छै पाइ ऊपर करैके, देबै मासु कसि कऽ।